नमस्कार, स्वागत है कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकार वाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। कोनो समय जनकपुर डिग्री कॉलेज के नाम से चिन्हल जायवाला रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस नेपालक ऐतिहासिक कैंपस रहल छै। 2014 साल में स्थापना भेल ई कॉलेज के 2020 साल में चर्चित समाजसेवी रामस्वरूप शाह आ रामसागर शाह के स्मृति में शाह परिवार वर्तमान स्वरूप के कैंपस निर्माण क देने छल। कैंपस के आत्मनिर्भर बनाब शाह परिवार 69 बीघा जमीन दान देने छल। आजुक रियलिटी चेक में कोनो समय चर्चित रहल रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस के वर्तमान अवस्था देखाबऽ जा रहल छी। लिखाई के समस्या ई है, टीचर टाइमली नहीं अभी है। सबसे पहला अबो करी है तो 15 मिनट 20 मिनट लेट आयल, 10 मिनट पहले चल जाए, समस्या वो सब है। आ ये सबसे विडम्बना ई है कि गर्ल्स सबके लागी टॉयलेट जाके यहाँ भी देख सकै छी, टॉयलेट एकदम मतलब एहन फोहर है नहीं कि आदमी सार्वजनिको टॉयलेट बाहर के तो ये नहीं होते। तो यहाँ के सर जे एतऽ के माहौल कहल जाए तो विद्यार्थी के पढ़ के वातावरण एको गो नहीं है। अगर जे विद्यार्थी के पढ़ के वातावरण रहते तो विगत 1.5 साल से हम सब कैंपस प्रमुख के सब दिन ध्यान आकर्षण पत्र से लऽ कऽ, सुझाव से लऽ कऽ, 10-15 दिन के आंदोलन से लऽ कऽ, पुतला दहन करऽ से भी वंचित सब काम हम सब कऽ देलियै। हम सब सी एट I T के विद्यार्थी सब लऽ कऽ ओकरा लग गेल रहियै कि सर हमरा सबके लैब के व्यवस्था करवा दिअ। कोन साइंस लैब के सी एस I T सबसे बेसी रारा कॉलेज में कहल जाए तो सबसे बेसी फी तीरी छै, 26,500 रुपया फी तीरी छै, लेकिन ओकरा सबके अभी तक एगो भवन नहीं छै, कते विडम्बना छै। लेकिन उहे कैंपसशिप अहाँके हम देखाबऽ चाहब जे 2074 6 महीना 28 गते से लऽ कऽ 2075 8 महीना 3 गते तक के ओकर टीडीए चार्ज मात्रे काठमांडू महीना में 3 बाजी जाइ छै, ओकर चार्ज मात्रे 2,56,750 रुपया होइ छै। लेकिन 26,500 रुपया के 26,500 रुपया जे अगर सी एस I T के विद्यार्थी सब तीरी छै ओकरा लागी चौक डस्टर व्हाइट बोर्ड तक के व्यवस्था नहीं होइ छै। टाइम पर सर नहीं अभी है, कहियो पूरा घंटी पढ़ाई नहीं होइ छै, न व्यवस्थित टॉयलेट, न कहियो क्लासरूम सफा करी है। अच्छा एगो बात कहू, मतलब कोन फैकल्टी में? साइंस। साइंस में तो ओहिमे अथी कते क्लास होबऽ चाही आ जे नहीं भऽ रहल? क्लास होबऽ चाही पूरा 5 घंटी सब दिन, कहियो नहीं भरल, कहियो 2 घंटी, कहियो 3 घंटी प्रैक्टिकल हो चाहे नहीं प्रैक्टिकल हो छै। आदरणीय दर्शक भी, तो अखन जे अपने सब एगो दृश्य देख रहल छी राराब कैंपस के जे एजुकेशन एजुकेशन एड विभाग जे छै से एड विभाग वाला जाय वाला रास्ता में देख सकै छी अपने बालू के ढेरी छै, पूरे बालुए के ढेरी छै। कैंपस बनबऽ लागी आयल है, 18 लाख के प्रोजेक्ट आयल है, 18 लाख लगभग 1 साल भऽ गेलै, हुनका तऽ मात्र माटिए गिरल है और कम से कम हुनका भवन निर्माण भऽ गेल चाही। क्लास सबके अखन के अवस्था देखियौ केहन अवस्था छै। ई क्लास के अवस्था जे देखै छियै से ई मरम्मत करऽ लए पाइ सेहो सुनै छी जे आयल रहै, आयल छै आ लेकिन अखन धरि देखियौ जे एहिमे एगो लागल छै लोहा के काम, लेकिन लोहा लऽ कऽ रोकल गेल छै एहिके, ई कखन टूटि कऽ खसतै विद्यार्थी के देह पर ओकर कोइ ठेकान नहि छै। झोल मकड़ा अपने सब देवाल पर देख सकै छी जे पढ़ाई होइ छलै विद्यार्थी के से अखन तक लिखल छै। एजुकेशन ब्लॉक में देखियौ अपने एतऽ दोसर क्लास में हमसब जा रहल छी जाहिमे गेट तेट के सेहो कोनो व्यवस्था नहि छै, कोई भी कखनो आबि सकैए जा सकैए। तकर बादमे अपने एतऽ के खिड़की के अवस्था सब देख सकै छियै जे बाहरोसँ आदमी चाहे तऽ कुछ एहिमे राखि सकैए, निकालि सकैए। एहन छै खिड़की सब जे छै से बहुत साल पुरान, एतऽसँ देख सकै छी अपने केना टूटि गेल छै। दृश्य जे अपने सब देख रहल छी से देखियौ एक खिड़की के ऊपर के अथी सब केना टूटि टाटि गेल छै, एहन छै। तकर बादमे दर्शक बिंद ई सब जे देख रहल छी अपने सबसे देखियौ एकोटा खिड़कीए नहि छै। एहि कात के दृश्य सब जे देखै छियै ई सब देखियौ ई सब टूटि गेल छै, ई सब जे छै से टूटि कऽ खसि पड़ल छै, गेट तेट सब टूटि गेल छै। एहन अवस्था जे छै अपने देख सकै छी। देवाल सबके अगर देख कऽ ई लगै छै जे कत्ता सालसँ एकर पेंटिंग नहि भेल हेतै तेहन लागि रहल छै। आदरणीय दर्शक बिंद, तो ई जे एजुकेशन डिपार्टमेंट के एक और क्लास हम सब देख रहल छी। एहि क्लासमे देखियौ अपने सब जे केहन छै, अन्हार, एतऽ अन्हार महसूस भऽ रहल छै, बाहरसँ लाइट सब खिड़की सब सेहो सटायल अछि। एतऽके देखियौ ई कखन टूटिके खसतै तकर एकर कोनो अथी नहि छै। आदरणीय दर्शकवृंद, अखन जे अपने सब ई दृश्य देख रहल छी से राराब कैंपसके एजुकेशन डिपार्टमेंटके जे देखै छियै जाहिके मरम्मतके काम जे छै से अखन धरि सम्पन्न नहि भेल छै। ई देखियौ ई एहन छै जे कखन खसतै तकर कोइ ठीक नहि छै। कथी कथी विद्यार्थीके असुविधा भऽ रहल है, कथी कथीमे सुधार एकदम जरूरी छै से बात। जी एहि कैंपसमे पढ़ाइके लऽ के सेहो डिस्टर्ब हो रहल है, छात्रा छात्रा के टॉयलेटके सेहो समस्या छै, रूम सब देखबे के लिए अहाँ सब रूम के सेहो समस्या छै। कथी कथी दिक्कत भऽ रहल छै विद्यार्थी के? समय पर सर सबसे पहिले नहीं अबै, सर के आबैके चाही सबसे पहिले। विद्यार्थी अबैए 1 घंटे नहीं होय तऽ बुझी आब 1 घंटे नहीं भेल तऽ चलि जाइ। तऽ अहाँ सब आबि कऽ मतलब बैसल रहै छी लेकिन सर नहीं आए? सर समय पर नहीं अबै, समय पर आबऽ लागि अबै, समय पर नहीं, समय पर नहीं आबि रहल छथि। आइयो हमसब एकदम गुनासोमे छी। अखन विद्यार्थीके अहाँके जाड़ महीनामे बॉल नहि छै, व्हाइट बोर्ड नहि छै। I T के विद्यार्थी सब भाइ हमर 26,500 रुपैआ तिरै छै, ओकरा क्लासमे एखन तो बॉल नहि छै, क्लास लीजर लीजर होइ छै, व्हाइट बोर्ड नहि छै, अनि ओकरा सब लैबके व्यवस्था नहि छै। दर्शक मित्र, तऽ अखन देखऽ जा रहल छी राराब कैंपस के जे विज्ञान भवन छै, अपने सब देख सकै छी राराब कैंपस के विज्ञान भवन, एहिमे जा रहल छी हमसब देखऽ जे एतऽ विद्यार्थी सबके केना पढ़ाइ चलि रहल छै, कथी अवस्था छै क्लास सबके। राराब कैंपस के साइंस विभागमे एलियै तऽ एतऽ जे देखै छियै सबसँ पहिल रूम ई ऑफिस के छै। एहिमे सर फॉर्म भराइ छै, फॉर्म हम सबके दै छियै और आइडेंटिटी कार्ड बनै छै और मार्कशीट सब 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 जी साइंस के, साइंस CSIT और MSc math के। साइंस फैकल्टी के ई छलै तऽ गार्डन छलै, पहिले पूरे फूले फूल चारू भरसँ सजायल छलै, लेकिन अखन देखियौ पहिलका बड़का बड़का वृक्ष सब मात्र रहि गेल छै, लेकिन गार्डन जे छै साइड साइड के फूल सब ई सब खत्म भऽ गेल छै। एकटा इनार अछि एतऽ, से अपने देखियौ ई एगो ऐतिहासिक इनार अपने एकरा कहि सकै छी। कोनो भी इनारमे पानि रहै छै, सर सफाइ रहै छै, लेकिन ई इनार किताब कॉपीसँ भरि गेल छै। और बात मालूम हमरा सबके चलल जे ई जे छै से एहिमे नया नया गाछ वृक्ष सबके साइंसके विद्यार्थी सब एहिमे प्रैक्टिकल करै छलखिन, लेकिन अखन प्रैक्टिकल तऽ हेबे नहि करै छै। देख सकै छी साइंसके बाथरूम आ टॉयलेट सबके अवस्था, ई जे साइंस डिपार्टमेंटके देखियौ केहन व्यवस्था भऽ गेल छै। यानी टॉयलेट तऽ छैहे नहि, टॉयलेट खत्म भऽ गेल छै, एगो छै टूटि गेल छै। एहि भीतर आबि कऽ अपने सब देख सकै छी जे भीतर जे अपने सब एहि कात सेहो अपने सब देख सकै छी जे टॉयलेट जे छलै से टॉयलेटके अवस्था देखियौ, एगो दूगो छै छलै टॉयलेट, ओहो सब टूटि गेल छै, बंद भऽ गेल छै, टॉयलेटके नाम पर कुछ छेबे नहि करै। दर्शकवृंद, क्लासरूमके आगाँमे कते मतलब अथी कचरा छै, सर सफाइ नहि छै आ ओते व्यवस्था भेलाके बादो एतऽ कोनो मतलब सर सफाइ पर कोनो ध्यान नहि छै। साइंसके गैलरी S14 RN S14, ई देखियौ जे 200 विद्यार्थी ई राराब कैंपसके जे पहिलका जे कहबै से संरचना देखियौ कते बढ़िआँ बनेने छलै। जहिया कैंपसके शुरुआत भेलै तहिएके व्यवस्था सब छै, तऽ शुरुआतके जे शुरुआती रहै से चीज अखन आदमीके नहि भेट रहल छै। अपने सब देख सकै छी जे एहि रूम सबके मरम्मतके तकर बादमे एकरे सम्हारि कऽ राखऽके एगो जरूरत छै, से अखन पूरा नहि भऽ रहल छै। एहि कात देखियौ एतऽ शीशा सब अपनेके फूटल शीशा फेकल छै, झोल मकड़ा सब लागि गेल छै खिड़की सबमे, लेकिन सर सफाइ नामके एतऽ कोनो चीज नहि छै। S11 मे हमसब अखन पैसि रहल छी, एक बेर देखऽ चाहै छी केना की भऽ रहल छै। सुधार मतलब इएह जे सब्जेक्ट अहाँके जेना 5टा सब्जेक्ट होइ छै ओहिमे प्रॉपरली सब्जेक्ट पढ़ाइ नहि होइ छै, नहि भऽ रहल, नहि मतलब 5 के 5 घंटी नहि भऽ रहल। आओर कथी कथी दोसर सुधार? हमर नाम मिथिलेश कुमार ठाकुर भेल। एहन टीचर सब रेगुलरली नहि दऽ रहल क्लास, प्रैक्टिकल के सेम व्यवस्था मिलल, ब्लैक बोर्ड पर नहीं भऽ व्हाइट बोर्ड एते बेटर होइतै। लाइब्रेरी के सम्पूर्ण किताब सब नहि छै, जे छै से राइटर सबके नहि मिल रहल छै, आ सुरक्षित मतलब क्लास हमरा सबके नहि छै, लैब नहि छै, डिजिटल लैब सब नहि छै, इएह सब छै। बेसिकली क्लास करे अबै छै तऽ सर सब टाइम पर नहि अबै छै, आ टाइम पर अयबो करै छै तऽ बेसिकली ओकरा सबके एकेटा या तऽ भूख लागल रहै या तऽ घड़ीके टाइम देखी विद्यार्थी सब पर बेसी ध्याने नहि दै छै। आ पढ़ो पढ़ाबो अबै छै तऽ ई राइटरके किताब लिअ, ई राइटरके किताब लिअ। आब राइटरके किताब लिअ से तऽ हमसब विद्यार्थी छी, हमरा सबके तऽ नहि, तऽ ओ तऽ अहाँ सबके लाइब्रेरीमे उपलब्ध कराबे पड़लै ने। जे किताब चाही विद्यार्थीके से लाइब्रेरीमे उपलब्ध छै कि नहि? अभी नहि छै, मात्र हमरा सबके नाम कहि दै छै तब लाइब्रेरीमे उपलब्ध नहि छै ओ किताब सब। देख रहल छी विद्यार्थी सब तऽ पढ़ा आबि रहल छै, लेकिन डेस्क बेंचके जे उचित व्यवस्था होबऽ चाही से नहि भऽ रहल छै। तकर बादमे छतके देखै छियै, छतसँ पानि चूबऽके निशान बनि गेल छै देवालमे। के ओ रेगुलर कहियो होबे नहि करै छै क्लास, प्लस क्लासके माहौल देखबै अहाँ सब जतऽ ततऽ गन्दा छै, बाथरूमके नीक व्यवस्था नहि छै। देखबै अभी तो जाके बाथरूममे तऽ देवाल सब टूटल छै, ठीक है। आ लाइब्रेरीमे जे कहबै किताब लागी तऽ 5 गो प्लेटके नाम पर 1-2 गो किताब दै छै, बढ़िआँसँ किताबो पूरा नहि दै छै। इहे कहला साहब खाली सर सफाइ करि दे, सर क्लासमे रेगुलर आ जाए आ बुक सब अवेलेबल करा दे। इसके टीचर्सोके प्रॉब्लम छै, ओकर टाइमली पेमेंट नहि भेल तऽ कोनो भी टीचर कोनो संस्थामे काम करी पैसेके लागे तऽ ओकरो टाइमली पैसा नहि पा रहल छै, ताहि कारणसँ पढ़ाइमे ओसब कमी कमजोरी प्लसमे हमरा सबके टाइमली नहि भेल। आ लैबसँ देख रहल छी जैसे हमरा सबके IT जे करि रहल छी तऽ हमरा सबके सबसँ इम्पोर्टेंट थ्योरीसँ बेसी प्रैक्टिकल है, ताहिमे लैब प्रॉपरली होइ पर, लेकिन लैबोमे अहाँके क्लीनेसके कोनो सर सफाइ कतहु होइए नहि छै, नहि कोनो प्यूनके व्यवस्था, नहि कतहु सामाने आनि देतै लेकिन अपने सब केयर नहि करबै, ओकरा केयरलेस करबै तऽ कोनो फायदा नहि सामान आबिके, तऽ कमतीमे प्यूनके व्यवस्था करऽ पड़लै। आ प्लसमे हमरा सबके डिजिटल लैब आ प्लसमे जे देखै छियै IT स्टूडेंट्सके लागि ड्रेसो कहैत रहै, अटेंडेंसके सुविधा होइके चाही, जे क्लासमे सर कहलक 80% से ऊपर तो सबके अटेंडेंस चाही, तऽ जब तक रिकॉर्ड रखतै तब ने पता चलतै कि हँ कते अटेंडेंस नहि होइ छै, अटेंडेंस उटेंडेंस नहि होइ छै, कोन स्टूडेंट अभी है। जी IT student सबके हम पढ़ाबै छियै अभी तक फिलहाल। कथी मतलब विद्यार्थी सबके कथी मतलब और अपने के नज़र में शिक्षा के सब काम करै छै तऽ टाइम पर पैसा मिल गेलै तऽ बढ़िआँ रहतै, टीचरो सबके स्टूडेंट सबके बढ़िआँ पढ़ाइ बोलतै, स्टूडेंट सब पढ़ऽ चाही ओहिसँ बेसी कथी। IT student सबके मतलब और कथी कथी कहै छै जेना साइंस लैब एहि सबके? नहि लैब लैब तऽ ओहि टाइममे देखली लैब बढ़िआँ बनेलकै यऽ एहि बेर फिलहाल लैब बढ़िआँ बनेलकै यऽ। आ ताहिके बाद उएह भेलै कि लैब भेले से नहि होइ, प्रैक्टिकल होइ तऽ ठीक रहै। प्रैक्टिकल अभी नहि भऽ रहल छै सर? नहि प्रैक्टिकलो भऽ रहल है। आब मेन बात भऽ गेलै कि अब पढ़ाइ क्लास रेगुलरली होतै तऽ क्लास आ प्रैक्टिकलो होतै। आदरणीय दर्शकवृंद, तऽ ई CSIT third semester एहिमे चलि रहल छी जे S10 मे, एहिमे हमसब देखऽ जा रहल छी जे की भऽ रहल छै। दर्शकवृंद, तऽ ई देखै छी अपने सब थर्ड सेमेस्टर के स्टूडेंट सब एहिमे बैसल छथिन। क्लास के टाइम छै ने अखन? तऽ सर अखन आयल छथिन कि नहि? नहि आयल छथिन, वहाँ नहि आयल छथिन। एक सेमेस्टर के कते पैसा? 26,500 होइए। 26,500 जाहिमे कि हमसब बिना पैसा बुझले हमसब फॉर्म नहि भरि सकै छी, जबकि पैसा पूरा पेमेंट कऽ लै छी तैयो सर सबके पेमेंट नहि होइत रहतै। ताहिके बाद हमरा सबके प्रैक्टिकल एको गो नहि भेल छै। कहै छी कि सर हमरा सबके कमसँ कम मार्कर से पढ़ाइ होइके चाही, तऽ सर सब कहै छथिन जे मार्करमे इंक के भरतै, तऽ हम कहै छी सर ई तऽ अहाँके जिम्मेवारी है ने। कहै छी 22टा कर्मचारी है, 22टा कर्मचारी है आ मार्करमे मतलब अपनेके इंको धरऽके मतलब एगो व्यवस्था नहि है, तऽ ई बात तऽ ठीक नहि भेलै ने, हमसब पैसा तीर कऽ अबै छी ने। 40 गो स्टूडेंटमे 2 गो ग्रुप 20-20 गो बनाते तऽ 20 गो कंप्यूटर होबाके चाही, जबकि वह 5 गो कंप्यूटर ठीक से नहि रहै। तऽ हमसब प्रैक्टिकलो करऽ लए जाइ छी तऽ 2 गो सब आदमी पछाड़ीसँ खाड़ होके देखे, एगो आदमी आब पछाड़ीसँ नहि देखलक, सर आगूमे रहै तऽ ओ आदमीके एगो आदमी देखे तऽ पछाड़ीके आदमी नहि देखे सकै। दर्शकवृंद, तऽ ई आब हमसब देखऽ जा रहल छी डिपार्टमेंट ऑफ फिजिक्स के लैब जे छै, तऽ भीतर केहन छै से अपनेके ई देखियौ। एतऽ एहि तरफ जे अछि से फिजिक्स के लैब अछि प्रैक्टिकल जे जिनका सबके छूटि गेल छै। तऽ अहाँ सब सब एग्जाम देबै आयल छी? जी हाँ हाँ। अहाँ सब रेगुलर वाला छी? हम सब रेगुलर छी, एग्जाम छै प्रैक्टिकल लास्ट एग्जाम हमरा सबके लास्ट एग्जाम, तऽ ई प्रैक्टिकल वाला एग्जाम। जी जी। विद्यार्थीके सम्पर्क नहि भेलके कारण एतने बड़ा छै, एतने बड़ा छै जी। एहिके मतलब इन्फॉर्म नहि कयल जाइ छै कि आब जकरा आब जे आबैत रहल क्लास करऽ तकरा इन्फॉर्म भेल से आयल, आ जे नहि क्लास करऽ आयल तकरा इन्फॉर्म नहि भेल से ओनाहिते छोड़ि गेल आ ओकर एब्सेंट अथी कऽ देलक। तऽ कैंपस ओकर बारेमे कतहु नहि सोचै छै। प्रैक्टिकलके सामान सब है ने तहिने कम है, पुरानके सब है, नयका न है, केमिकल सब ई सब है ने, तऽ ई सब पुरानके सब सामान सब पुराने है, नयका नहि है। डेट एक्सपायर भऽ गेल वही सबसँ हमसब प्रैक्टिकल करि रहल छियै, ओहो समय पर नहि भेटै है, ओहो समय दिक्कत है। लैबोके हमरा सबके अहाँके टाइम रूटीन हिसाबसँ नहि मिलल है, क्लासिंग जेना क्लास होइ चाहे रेगुलर हिसाबसँ ते नहि होइ छै। अब एहिठाम की है कि हर साल अभी अभी एकरा पहिले रहै 3 ईयर सिलेबस, अभी 4 ईयर सिलेबस है। तऽ 4 ईयर सिलेबस के लागी जे आवश्यक सामान सब है, कुछ सामान आयल है और कुछ बाकी है, और कुछ फिजिकल फैसिलिटी अब हमरा सबके कमी है, लेकिन धीरे धीरे हो रहा है। आदरणीय दर्शकवृंद, तऽ एखन हमसब देखऽ जा रहल छी राराबा कैंपस के साइंस के जे बोटनी लैब अछि, BSc botany lab, ओहिमे हमसब देखऽ जा रहल छी। ई जे अछि से बोटनी के लैब अछि, अपने सब देख रहल छी जे दृश्य से साइंस के बोटनी के लैब के दृश्य अछि। ई सब देख सकै छी अपने सब सामान सब जे कते जीर्ण अवस्थामे, कते पुरान आ सर सफाइके कते कमी अछि, तऽ से अपने सब देख सकै छी। सामान सब सेहो बहुत पुरान भऽ गेल छै। ई सब लैबके ई सब देख रहल छी अपने सब, बहुत पुरान भऽ गेल छै। तऽ ई सामान सब है ने से IS में यूज करै छलियै। अखन सर कथी में यूज? के सॉइल टेस्ट करै छलियै। अखन कथी भऽ रहल छै? अखने तऽ आब IS तऽ इंटर हटि गेलै ने, ताहि दुआरे अखने ओ स्थगित। दर्शकवृंद, तऽ एखन हमसब जा रहल छी डिपार्टमेंट ऑफ बोटनी। कथी कथी सर एतऽ होबऽके चाही जे नहि भऽ रहल छै एहिठाम? अहाँके साइंस दिस हमसब तऽ बेसिकली साइंसके आदमी छी आ साइंसके बेसी देखै छियै। साइंसमे अहाँके पढ़ाइ लिखाइ साफे नहि होइ छै। ओहिमे एकटा एहि विषयमे एखन अहाँ देखै छियै, आओरो डिपार्टमेंटमे अहाँ घुमिकऽ देखियौ आ एहिठाम देखियौ जे एहिठाम विद्यार्थियो सबसँ पूछि लिअ तऽ एहिठाम अहाँके होइ छै, आओर सब नहि होइ छै। एहिठाम अहाँके आर कैंपसमे एहन 15-20 टा टीचर छै जे कहियो क्लास नहि लै छै। आदरणीय दर्शकवृंद, तऽ अखन राराबा कैंपसके साइंसके जे अपने सब देख रहल छी डिपार्टमेंट ऑफ माइक्रोबायोलॉजी RRM campus Janakpur, ई जे छै लैब से एतऽके सबसँ बड़का लैब कहि सकै छी। ओहिमे देखऽ हमसब जा रहल छी भीतरके अवस्था। ई देखियौ जे एगो राराबा कैंपसके ओतेक कहै छै लोक, लेकिन एतऽके व्यवस्था अपने सब देख सकै छी, लैबके व्यवस्था। कथी नाम भेलै? जी, हमर नाम सुजीत कुमार झा, हम BSc 4th year microbiology के विद्यार्थी छी। जी, प्रेजेंट विद्यार्थी। तऽ एतऽ ई लैबमे कथी कथी छै, एहि सबके बारेमे कुछ जानकारी करा सकै छी हमरा सबके? कनि कनि कनि। माइक्रोबायोलॉजी लैब छै अपने के एहिठमन, हर किसिमके जते भी इंस्ट्रूमेंट सब छै, जतेक चाही विद्यार्थीके ओते अपने के सब चीज एहिठाम पर्याप्त मात्रामे छै। ई अपने के स्कैनिंग विजुअल स्पेक्ट्रोफोटोमीटर छै अपने के, जे एहि मशीनमे अपने के लाइट के कारणसँ डिटेक्ट कऽ के एहिमे लाइट पार्टिकल सबके डिटेक्ट करै छै। ई अपने के वाटर बाथ भेलै, ई अपने के हॉट प्लेट छै, ई अपने के हॉट एयर ओवन भेलै, एहिमे स्टेरिलाइजेशन के काम होइ छै। ई इनक्यूबेटर भेलै, लैब इनक्यूबेटर अपने के लिखलो छै एहिठमन, एहिठाम इनक्यूबेट होइ छै बैक्टीरिया सबके क्लोनिक ग्रोथ कराबऽके लेल। जी, इहो इनक्यूबेटरे छै अपने के। और एहिके बाद ई देख रहल छी सब जे देख रहल छी ई जी जी बोटनी के बोटेनिकल स्पेसिमेन सब छै। एहिमे अपने के सामान सब प्रिजर्व कऽ कऽ राखल जाइ छै, एहिमे अपने के प्लांट सबके जी से सब छै। और ई जे अपन देख रहल छी अहाँ एगो ई कुकर जकाँ, ई अपने के ऑटोक्लेव के नाम छै माइक्रोबायोलॉजी में। एहिमे स्टेरिलाइजेशन सब होइ छै, सामान सबके एहिमे धऽ कऽ मॉइस्ट हीट के कारणसँ एहिमे स्टेरिलाइजेशन होइ छै अपने के ऑटोक्लेव से। ताहिके बाद अपने देख रहल छी आगाँ ई अपने के पीएच मीटर छै। पीएच मीटर, जी पीएच मीटर छै, ऐसे अपन पीएच डिटेक्शन करै छै। ई अपने के बहुत महगा और ई सब तर नहि मिलै छै। ई अपने के एहि डराबा कैंपसमे ई माइक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटमे छै। एकर नाम छै laminar air flow. Laminar air flow, जी। एहिमे बैस कऽ अपने के एना कऽ एहिठमन ई चेयर छै, एहिठाम विद्यार्थी बैस कऽ एहिमे अपने के माइक्रोबायोलॉजी के जे बैक्टीरिया के जे मीडिया होइ छै ने, ओहि मीडियामे बैस कऽ एहिठाम क्लोनिक ग्रोथ कराबऽके लेल कल्चर सब एहिपर बैस कऽ करै छै, जे बाहरके कंटामिनेट एयर सब जे होइ छै ने से भीतर नहि आबऽ दो, ताहि कहि कऽ एहिमे अपने के यूवी लाइट छै। ई जे अछि से राराबा कैंपसके लैब मध्यमे एगो खुलल लैब हमरा सबके जे भेटल ताहिके सबसँ व्यवस्थित लैब, आ ई जे अछि से स्टडीके लेल राखल गेल अछि। लैबके साइडमे विद्यार्थी सब स्टडी करै छथिन एहिमे। दर्शकवृंद, तऽ एहिमे माइक्रोबायोलॉजीके साथ साथ इन्वायरमेंटल साइंसके सेहो प्रैक्टिकल आ ई क्लास थ्योरी क्लास अहाँके एहिमे चलै छै। 300 कते कहलियै? 310 लीटर। 310 लीटरके रेफ्रिजरेटर। जी, एहिमे देखै छियै अपने के एएसटी कल्चर सब लागल छै। एहिमे सब दिन प्रैक्टिकल बढ़िआँसँ टीचर सब द्वारा, गाइड सब द्वारा विद्यार्थी के सब चीज सिखायल जाइ छै, प्रैक्टिकल करायल जाइ छै। ई अपने के एएसटी कल्चर लागल मीडिया प्लेट है, सब दिन प्रैक्टिकल बढ़िआँसँ देखे रहल छी अपने सब, भऽ रहल छै एहिमे। जी, एहिमे देखै छी अपने सब दर्शकवृंद ई दृश्य जे केमिकल सब अनेक चीज सब जे यूज कऽ रहल छथिन विद्यार्थी सब प्रैक्टिकलमे, ताहि सामान सबके एगो एतऽ मतलब स्टोरके रूपमे राखि रहल छथिन। आदरणीय दर्शकवृंद, तऽ अखन जे अपने सब देख सकै छी ई जे भवन नजर आबि रहल अछि से कॉमर्स फैकल्टी अछि, राराबा कैंपसके कॉमर्स फैकल्टीके भवन। एहिमे कॉमर्स पढ़ाइ होइ छै। तऽ ई जे छै से कॉमर्स फैकल्टीके दृश्य सब अपने सब देख रहल छी। कॉमर्स फैकल्टीमे अपनेके सुबहमे पढ़ाइ कक्षा संचालन होइ छै। क्लास सबके जे दृश्य देखलियै अपने सब से क्लास सबके दृश्य ओते बढ़िआँ जे जते बढ़िआँ जे कहबै से ओते बढ़िआँ नजर नहि छै खिड़की सबके। तकर बादमे अन्हार लगै छै, क्लास देखियौ तऽ अन्हार लागि रहल छै। तकर बादमे बॉल सबके व्यवस्था इम्हर उम्हर बोर्ड सब एहि सबमे हालेमे नया बोर्ड तोर्ड लगायल गेलैए, जे ऊपरसँ ब्लैक बोर्ड कहि कऽ हटा कऽ ई बोर्डके व्यवस्था व्हाइट बोर्ड। ई जे देख रहल छियै से बाथरूम जे छै से बाथरूमके आगाँमे एगो कल के व्यवस्था। ई देखियौ कलमे बीज लागि गेल छै। आ ये हाँ, तकर बादमे दर्शकबिन ई जे देख रहल छी अपने सबसे देखल जा रहल छी महिलाके बाथरूमके दृश्य। एतऽ देखियौ जे केहन मतलब अवस्था छै, दुर्दशा एतऽके। एतऽ पानि तानिके कोनो व्यवस्थे नहि छै, एगो डोलके छै नहि नलके व्यवस्था छै। ई महिलाके बाथरूमके दुर्दशा देख लियौ। एतऽ जे लड़की सब पढ़ऽ अबै छै तऽ हुनका सब लए बाथरूमके व्यवस्थाके नाम पर कथी छै। जा रहल छी जे पुरुषके लेल जे व्यवस्था छै शौचालयके, से अपने सब देख सकै छी केहन व्यवस्था अछि। अहू सबमे सर सफाइ बहुत केहन मतलब दुर्भाग्यपूर्ण अवस्था अछि एतऽ जे बाथरूममे कोइ जाइए नहि सकैए, एहन अवस्था भऽ गेल छै। हमसब चलि आयल छी राराबा कैंपसके हॉस्टलमे। जी ई एगो समय छलै राराबा कैंपसमे जाहिमे एहिमे विद्यार्थी सब भरल रहै छलै आ ई सब जे छै से विद्यार्थी सबके खेलऽके मैदानके रूपमे रहै छलै, जाहिमे अखन खेती योग्य भऽ गेल छै, खेती एहिमे भऽ रहल छै। विद्यार्थी सब अखन एहिमे पूरा खाली छै, कोनो विद्यार्थी आबिकऽ एहिमे नहि रहै छै। एहन व्यवस्था नहि भेलाके कारण विद्यार्थी सब सेहो आब कम भऽ गेलै। ई राराबा कैंपसके बड़का मतलब जे फील्ड जे कहबै से ई फील्ड छै मेन। देख सकै छी अपने सब साइड साइडसँ जे देवाल सब छै से टूटि गेल छै। अखन ई देवाल सब जे छै से काँट लऽ कऽ घेरल छै। एकर ई देवाल रहै पहिले, लेकिन अखन धरि एकर फेरसँ पुनर्निर्माण जे भऽ गेल रहितै से कोनो व्यवस्था नहि छै। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ एखन हमसब चलि आयल छी राराबा कैंपस जे कहै छै जकरा त्रिभुवन विश्वविद्यालय रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस के पुस्तकालयमे। एतऽ हमसब देखऽ जा रहल छी जे एतऽके वास्तविक अवस्था कथी छै, जे जे किताब सब विद्यार्थीके चाही से सब किताब एहिमे एवेलेबल छै। विद्यार्थीके जे जे किताब छै से किताब सब भेटै छै। आब ओना तऽ 100% कतहु नहि भेटै छै, लेकिन मैक्सिमम किताब भेटै छै। लेकिन ई IT के विद्यार्थी सबसँ हमरा सबके बातचीत भेल, ओ सब कहै छथिन जे पुस्तकालयमे किताबके जे छै जे टीचर लिख दै छथिन फलना राइटरके किताब लिअ अहाँ, लेकिन पुस्तकालयमे नहि भेटै छै। नहि, ओ बात नहि छै। ओ तऽ जे किताब कहै छै से किताब रहै छै। आब कोनो समयमे एखन जे भेल छै जे थर्ड ईयर वलाके मांग नहि भेल छै, से मांग भऽ कऽ किताब आबि रहल छै, से बात छै। से राराबा कैंपस जे एते पुरान इतिहास जे छै राराबा कैंपसके से ओहिना नहि छै। देखियौ एहिमे किताबके जे कहबै से भरमार छै, कते कोर्स चेंज भऽ गेल हेतै, कते राइटरवला किताब हेतै, पुरना नवका अनेक किसिमके किताब, मतलब आदमी पढ़ऽ चाहे तऽ एहिमे मतलब कोन किताब, अनेक किसिमके किताब छै। हँ, लेकिन विद्यार्थी सबके जे ई किछु विद्यार्थी कहलकै जे सर सब फलना राइटरके किताब लिख देने छथिन तऽ एहिमे नहि मिलै छै। एतेक किताब भेलाके बावजूदो सिलेबस कोर्स सब निरन्तर चेंज होइत रहै छै, अनेको अनेक राइटर सबके डिमांड होइ छै, तऽ ओ किताब सब विद्यार्थीके जतेक भेटऽके चाही आ नया नया व्यवस्था ई सब किताब सब देखै छियै से एते पुरान पुरान किताब सब छै जे एहिमे किताबके मतलब कहबै तऽ एगो बहुत बड़का संग्रह छै। राराबा कैंपसके लाइब्रेरी दोसर कोनो कैंपसके लाइब्रेरीसँ बड़के है। पहिले एहि लाइब्रेरीमे एखनो जे किताब सब देखै छियै से पूरा मतलब जे किताब विद्यार्थीके चाही से नहि भेटै छै। आ ई जे छै से किताब सबके जे छै व्यवस्थापन सर सफाइमे आदमीके सेहो आओर जते थप होबऽ चाही से कमी नजर आबि रहल छै। एहि सबमे धूल सब लागि गेल छै, बहुत पुरान किताब सब छै एतऽ धयल। एतऽ किछु नया किताब सब सेहो धयल छै। देखियौ एतऽ किछु नया किताब सब जे अबै छै से एतऽ धयल छै। एहि सबके व्यवस्थापन व्यवस्था कऽ कऽ मिला कऽ तरीकासँ ई सब देखै छी नया स्टाम्प लागल छै किताब सब। दर्शकवृन्द, तऽ ई एगो रीडिंग रूमके सेहो व्यवस्था छै। राराबा कैंपसके जे लाइब्रेरीके बात कयल जाय तऽ एतऽ एगो ई रीडिंग रूम कहि कऽ छै। पहिले या देखियौ एतऽ बैस कऽ अपनेके पढ़ऽके व्यवस्था छै। ई सर सफाइ जे छै से निचका सर सफाइ बहुत मतलब धूल छै, लेकिन एतऽ पढ़ल एगो रूमके व्यवस्था जरूर कयल गेल। दर्शकवृन्द, तऽ राराबा कैंपसमे जे कहबै से एगो चाय पीबऽके व्यवस्था ई चमेना गृहमे जे छै से विद्यार्थी सब आ शिक्षक सब सेहो आबि कऽ एहिमे बैसै छथिन। एगो चमेना गृहके व्यवस्था बहुत पहिलेसँ कयल गेल रहै राराबा कैंपसमे, जे देखियौ अखन धरि चलि रहल छै। एतऽके अपने देखियौ अवस्था जे छै से ऊपरके मतलब ई सब बनावट जे कहबै से छत पिटल छै, एहन ओहन छै से नहि छै, कयल जा सकैए ओहिके जरूरी छै, लेकिन एतऽके जे व्यवस्था जे सर सफाइ इम्हर उम्हर सबके मामलामे ठीक छै। रियलिटी चेक में आब समय भेल ब्रेक के। ब्रेक बाद रामस्वरूप रामसागर कैंपस के बाकी रियलिटी लऽ के आयब। ब्रेक बाद रियलिटी चेक में स्वागत अछि। राम स्वरूप राम सागर कैंपस के दुर्दशा एहन कि भौतिक संरचना मात्रे नहीं, अध्ययनक लेल आवश्यक न्यूनतम सुविधा समेत नहीं छै। समस्या बढ़ैत गेला बाद विद्यार्थी सब बेर बेर आंदोलन करैत आबि रहल छै। आदरणीय दर्शकवृंद, ई देख रहल छी अपने सब एगो दृश्य जे एते भीड़ लागल अछि से रारा कैंपस के कैंपस प्रमुख कार्यालय के आगा में ई भीड़ अछि। अखन देखियौ कैंपस में पढ़ाई होबऽ के जगह पर विद्यार्थी सबके एतऽ आंदोलन करऽ पड़ि रहल छै। एतऽ कथी क्यों विद्यार्थी सब पढ़ाई के जगह पर केहन मतलब उनका सबके कैंपस प्रमुख अखन सेहो मौजूद नहीं छै। विद्यार्थी सब एतऽ से आंदोलन पर सेहो उतरि गेल छै जे क्लास में पढ़ाई नहीं होइ छै, कक्षा कोठा के सर सफाई, तकर बाद में अनेको लैब सबके व्यवस्था। विद्यार्थी के भविष्य अंधकार में जा रहल है के देख कर कैंपस चीफ सर के 5 घंटा कैंपस में थुने रहिए, जेमे कैंपस चीफ सर हमरा और जे एगो लिखित सहमति केने छै। ओकल कैंपस छले जे जैसे विद्यार्थी प्रोडक्ट भ के जाय छले त विद्यार्थी समाज में नाम करे छले, बाजार में काम पवे छले और खलती में दाम पवे छले, और एज के विद्यार्थी सृजनशील शिक्षा विद्यार्थी सर के इच्छा पाइब के जाय छले। से विद्यार्थी सब के आइ जीवन अंधकार में ई अभी के कैंपस चीफ विजय कुमार लाल दास जी कह रहल छथि। सर कैंपस के शिक्षा अवस्था एकदम धराशाल पड़ि रहल छै। कैंपस के सुधारनाइ अत्यंत जरूरी छै। काल्हि साइकिल के स्टैंड हमरा सबके ओहि कात लगै छलै, आइ कैंपस में लगै छै। विद्यार्थी के साइकिल चोरी भऽ जाइ छै। प्रोजेक्टर, विद्यार्थी के प्रोजेक्टर बोर्ड के व्यवस्था कऽ दिअ के लेल आग्रह केने रहियै, बत्ती लगा दिअ के लेल व्यवस्था कऽ दिअ के लेल आग्रह केने रहियै। विद्यार्थी साथी के लेल नहि प्रोजेक्टर कऽ सकै छी तऽ व्हाइटो बोर्ड लगा दिअ के लेल आग्रह केने रहियै। लैब में अपने के फिजिक्स लैब में सामग्री सब नहीं छथिन, सामग्री व्यवस्था कऽ दिअ के लेल कहने रहियै। केमिस्ट्री लैब के सामग्री व्यवस्था कऽ दिअ के लेल आग्रह केने रहियै। अपने के नया एडिशन के बुक सब लाइब्रेरी में मैनेजमेंट कऽ दिअ के लेल आग्रह केने रहियै। और विशेष एगो हम आग्रह केने रहियै जे अपने के एहि के तलब खा कऽ जे प्राइवेट कैंपस के संचालन करऽवला कुछ टीचर सबके फिंगर अटेंडेंस हाजिरी जे लागू करबै तऽ कर्मचारियो टाइम पाए, तऽ टीचरो टाइम पाए, तऽ व्यवस्थितसँ कक्षा कोठा चलतै आ टाइमली चलतै। से आग्रह केलाके बाद चीफ सर हमरा जरे वार्ता केने रहथि जे हम 1 महीना 2 महीना ने समाधान कऽ देबो। तहियासँ पटक पटक रिक्वेस्ट केलाके बादो समाधान नहि केलखिन और हुनकर एहिबेर 2,56,000 भ्रमण खर्च 1 साल के अबै छथिन। कैंपस में देखल गेल दृश्य सब प्रश्न रूप में कहि रहल छै कि ई कैंपसक अवस्था बहुत खराब छै। एम्हर कैंपस प्रमुख कहि रहल छथि कैंपस में बहुत नीक से पढ़ाई लिखाई होइ छै, कोनो बड़का समस्या नहीं छै। हम सदैव से पढ़ाई होते एलै, तब की छै कि चुनाव अखन फाल्गुन 23 गते माने 100 के निर्वाचन के प्रबल संभावना छै। अखन निर्णय केंद्र नहीं केलकै माने यूनिवर्सिटी, लेकिन प्रबल संभावना छै। ताहि तहत अखन विद्यार्थी सब अपन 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 क्षमता देखाबऽ के लेल अपन अपन प्रचार प्रसार के माध्यम की बनबै छै, कैंपस प्रमुख के विरोध करनाइ आ कैंपस में ई अभाव है ओ अभाव है से सब कहनाइ। लेकिन कैंपस में सब समस्या के समाधान भऽ रहल छै आ भविष्यों में हेतै। आब CSIT के बात कहलहुँ हँ, CSIT के किताब सब पर्याप्त मंगा देने छियै आ फेर काल्हिखन सिग्नेचर कऽ के देलियै जे आओर किताब मंगा दियौ, विद्यार्थीके कोइ दिक्कत नहि होइ आ पढ़ाइ रेगुलर भऽ रहल छै आ हेतै। किछु पेमेंटके छलैए डिले भऽ गेल तऽ ओ पेमेंटो भऽ गेलै, डिले भऽ गेल छलै से ओ टेक्निकल कारणसँ, हमरा कारणसँ नहि, टेक्निकल कारणसँ पाइके अभाव भऽ गेल छलै। ई पेशकी तेशकी कर्मचारी सब लऽ लेलकै टीचर सब, ताहि सब कारणसँ भेल रहै, लेकिन ओकरो मैनेजमेंट कऽ लेली आ ओकरो सबके पेमेंट कऽ देलियै। आ सर ई विद्यार्थी सब जे आइ देखलियै विद्यार्थी सब आंदोलन सेहो कऽ रहल छै, तेसर दिन विद्यार्थी सबके आंदोलन के छै। करऽ के कारण की कहि देलहुँ हँ, 100 निर्वाचन जे कहियो विद्यार्थी सब नहि अबै छल से विद्यार्थी सब आब आबि रहल छै, सब उम्मीदवार बनतै तऽ ओहिमे सब कोइ कहै छै जे हमरा मने हमरा चिन्हत केना विद्यार्थी, तऽ विद्यार्थीके मांग सब लऽ लऽ कऽ आब क्लासके बात कहलहुँ ने, क्लास रेगुलर चलै छै तखन छै। आब कोइ बीमार पड़ि गेल तऽ ओ ओहि दिन नहि आयल तऽ ओकरा क्लास नहि भेल। ई सब कनि व्यवहारिको बात देखऽ पड़ै छै, स्वाभाविक बात सेहो छै, ओकरा तऽ ओकरो अधिकार छै ने विदा लेबऽके, बीमारोमे जाकऽ पढ़ा देतै से नहि होइ छै। ताहि सब लऽ कऽ क्लास कहियो काल डिस्टर्ब भऽ जाइ छै आ हरेक सुविधा उपलब्ध छै। बिजलीके समस्या कहैत रहै, सब रूममे बिजली लगबा देने छियै। विद्यार्थी सब इहो कहि रहल छै जे मरम्मतके लेल 18 लाख रुपया एलै एक बेर, नहि आयल ओ 18 लाख आयल रहै अहाँके CS साइंसके लैबके लेल। ताहिमे CSIT मे हम लैबमे बहुत कंप्यूटर मंगवा देलियै जे जाकऽ अहाँके तऽ आयब हम देखा देब जे कएटा कंप्यूटर लेलियै आ ओहिमे से एकटा कंप्यूटर चलि गेलै कतऽ देखामे आ एकटा चलि गेलै मने ओहिठाम खराब भऽ गेलै तऽ कर्मचारी प्रशासनमे आओर रहि गेल छै ओहिठाम। ओ 18 लाख आयल रहै उच्च शिक्षा सुधार परियोजनासँ त्रिभुवन विश्वविद्यालयके, ओ रकमे ओहि लए देने रहै। ताहिमे फेर 4 लाखके किताब आयल छै, ओ सब रिकॉर्ड छै ओहिठाम, अहाँ सब आयब तऽ रिकॉर्ड देखबा देब। यूनिवर्सिटी जे छै अहाँके तलबके बाहेक, तलब भत्ताके बाहेक एकटा पाइ नहि पठबै छै, चौक डस्टर तकके लेल नहि, रजिस्टरके लेल नहि, कागजके लेल, कोनो मने मसलन खर्च सब होइ छै कथूके लेल नहि पठबै छै। आओर जे छै से कम्प्यूटर मँगबेबै, हँ फेर पाइ जाकऽ लेबै। उच्च शिक्षा सुधार परियोजनासँ बात केलियै, हम गेल छलहुँ हँ तऽ कहै छी काठमाण्डू जाइ छी, काठमाण्डू तऽ जाइ छी, काज नहि जेबै तऽ अहाँके पिछला बेर जे हम अथी लायल छलियै ई चौमासिक से विश्वविद्यालय नहि दैत रहै, कथी लए जे अहाँके ई चलि गेल दोसर विश्वविद्यालयमे ताहि लऽ कऽ नहि दैत रहै। हम अपने गेलियै, हम कहलियै कि न दिनू न, आओर ओ सबके बदला दिने हामीलाई नदिने, तब जाकऽ विशेष टिप्पणी उठेलक आ तब जाकऽ रजिस्ट्रारके कहली तऽ देलकै। क्लासके आगाँमे जे माटि सबके ढेरी देखलियै, बालू खसल छै, मरम्मत लए कि कथी? हँ ओ बालू खसल छै, ठिक्का लागि गेलै अहाँके बहुत पहिले, एहिसँ पहिलेके कैंपस के टाइममे ओ आर्ट्स ब्लॉकके आगूमे देखने हेबै बालू, तऽ ओ ढलाई तलाई सब भऽ गेलै, आब खाली ओकर प्लास्टर बाँकी छै, तऽ प्लास्टरके लेल बालू धयने छै। आ ओकरा हमसब कए बेर चिट्ठी, एखनो कतेक दिन पहिले हमरा 15 दिनसँ बेसी नहि भेल हेतै, ओकरा चिट्ठी पठौलियै जे तुरन्तके तुरन्त अहाँ काम हमरा सब अथी कऽ दियै, एहिठाम बालुओ ढेर लागलै आ हमरा क्लासो हैम्पर भऽ रहल अइ, आ सी डी ओ ऑफिसमे ओकर निर्माण व्यवसायी होइ छै ताहिमे सबमे पठा देने छियै। कैंपस ठिका देने छै दोसरके बनाबऽके लेल कि केना? हँ ओ ठिका मने अथी सामान तऽ रहल कैंपसके आ ओ पाइ मने पाइ नहि सामानो देलक। तऽ कते पाइमे ठिका लागल छै से हमरा याद तऽ नहि, ई लागल छै अहाँके हमरा सब पहिलेके कैंपस लागल। हँ तऽ ओ काम एखन धरि मतलब नहि कम्प्लीट। आ छतो टूटि गेल रहै पहिने ही, ढलाई हम टाइममे भेलै, छतमे लागल छै। हँ तऽ ओ लागल छै, जे प्लास्टर हेतै तब ने ओ सब सफा हेतै, तऽ ओकरा बार बार पत्थर पठेलियै आ फोनो करै छी तऽ फोन उठबिते नहि रहै छै। आब जब कार्रवाईके आगू बढ़ा दै छियै तखन ओ फोन करै छै, तऽ हम कहलियै जाकऽ जल्दी हमरा प्लास्टर ला दा, अपन जे बाँकी बकिया होता से अपन लऽ ला। तऽ ओहिमे हम अबिते खिड़की सबटा लगबा देने छियै आ मने गेट तेट सब कथू नहि रहै तऽ सब लगबा देलियै। आब एहिमे की छै जे गेट सब छै आर्ट्स ब्लॉकमे आ खिड़की कोनो कोनो टूटि गेल छै तऽ ओहो बनबा रहल छी। आब लैब सबमे कते चीज कहै छै जे मतलब जे एक्सपायर जे भऽ गेल रहै छै सेहो चीज सब प्रैक्टिकलमे हमरा सबके यूज करऽ पड़ै, इहो नहि से तऽ नहि होबक चाही। ओ तऽ आब ई सम्बन्धित मने विभागके जेना केमिस्ट्रीके तऽ केमिस्ट्रीके जे चेयरमैन छथि हेड छथि ओ बतौता, आ जेना फिजिक्सके फिजिक्सके हेड बतौता, ई सब बात तऽ सब सँ सम्बन्धित नहि होइ, किया सब बाँटल छै काम। कैंपस ला अपन किछु कोर्स छै कि नहि जाहिसँ राराबा कैंपस कुछ चाहे तऽ विकास कऽ सके कैंपसके, चाहे देवाल टूटल छै चाहे एगो बाथरूम बना लेते, एहन कुछ राराबा कैंपस के पास में अपना कुछ छै कि नहि? अपना पास में कोनो नहि, सबके मने अहाँके केंद्रेके हिसाब देबऽ पड़ै छै आ ऑडिट करऽ पड़ै छै। ओना एकटा जग्गा जे देने छै ने मने अथी दाता परिवार, तऽ ओहिमे रामस्वरूप रामसागरसँ बेसी भेटल छै, आओरो परिवार सबसँ भेटल छै, दोसरो परिवार सबसँ कम कम, तऽ सब मिलाकऽ जे जग्गा छै के आमदनी छै ओ आमदनी छै, तऽ ओहीसँ बेसी काम होइए कि जे काम भऽ रहल अछि ओहीसँ भऽ रहल अछि। बेस तऽ आयक लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषयमे कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.appantv@gmail.com में ईमेल कऽ सकै छी वा फोन नंबर 041 530 601 में फोन सेहो कऽ सकै छी। रियलिटी चेक में अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।